गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपना सबके जे कहावतमे अइ जे धोबीके गदहाके नहि घर बास नहि बाहर बास, ताहिपर एकटा धोबीके गदहाके कथा दऽ रहल छी अपने सबके। हमरा सबके नानी सुनेने रहथिन ई कथा बहुत दिन पहिले, तऽ अपने सबके एकटा सुना रहल छी धोबीके गदहा। धोबीके गदहा की होइ छै से अपने सबके सुना रहल छी। हमहूँ सब तऽ गदहे बनल छी एहि जीवनके, की छी किछु नहि छी। तऽ धोबीके गदहाके बारेमे अपने सबके कथा एकटा सुना रहल छी, से सुनू। एकटा धोबिया रहै। धोबिया जे रहै से ओकर गदहा जे एकटा रहै, गदहाके नाम रहै रूपसेन। गदहाके नाम रूपसेन धेने रहै। लोकके की पता रहै जे एकर गदहा रूपसेन छै। रूपसेन एक दिन की भेल, चरिते चरिते गेल आ हेरा गेल। हेरा गेल तऽ सबके कहै धोबिया, हौ हमरा रूपसेनके देखला, हमरा रूपसेनके देखला? तऽ केओ कहै, हम की जान गेलियौ तोरा रूपसेनके कहाँ छौ की छौ से, हम तोरा रूपसेनके नहि देखलियौ हँ। धोबिया सौँसे छिछरी पटिया होइ, ओकर रूपसेन नहि भेटै। आब ककरो ई बात पते नहि रहै जे रूपसेन एकरा गदहाके नाम छै। ओ खाली कहै, हौ हमरा रूपसेनके देखला, हमरा रूपसेनके देखला? ककरो पते नहि रहै। एक दिन की भेल, ओ रूपसेन जे रहै गदहा से भेटल। भेटल तऽ कनि दिन रहल आ मरि गेल। मरि गेल तऽ धोबियाके बड़ दुःख भेल, लेकिन ककरो ई बात पता नहि रहै जे धोबियाके गदहाके नाम छै रूपसेन। आब धोबिया खूब कानलक, खूब खिजलक, खूब किछु कयलक आ केश कटा लेलक। आ राजाके से ओ धोबी रहै, राजाके अकबर, हुनकर मंत्रीके तऽ बीरबल। तऽ बीरबल तऽ ब्राह्मण, अकबर मुसलमान। तऽ धोबियाके, धोबिया जे रहै राजाके, तऽ केश कटा कऽ गेल धोबिया अकबरके राजमे। तऽ कहै छै अकबर, रे तो केश कैला कटेले हऽ? तऽ कहै छथिन, मालिक हमर रूपसेन जी, रूपसेन जी मरि गेला हँ, अपनेके पता नहि अइ जे रूपसेन जी मरि गेला हँ? राजा कहलक, बाप रे, के छलऽ रूपसेन जी? हमहूँ केश कटा लेली। राजो केश कटा लेलक। राजासँ जे हुनकर अंगरक्षक रहनि से पुछलखिन कि मालिक राजा साहेब, राजा साहेब, अपने केश किया कटेलहुँ? तऽ कहलखिन कि नहि बुझलह हँ, रूपसेन जी मरि गेला हँ। ओ अंगरक्षक रहै, सेहो केश कटा लेलक। ओहि टाइममे बीरबल नहि रहै। फेर राजाके जे रहै मंत्री एम्हर ओम्हरवला, से कहलक जे राजा साहेब, राजा साहेब, अपने केश किया कटेलहुँ? कहलकै, हौ तो नहि बुझल हक से रूपसेन जी मरि गेला हँ। आब राजा केश कटेलक, अंगरक्षक केश कटेलक, ओ मंत्री रहै सेहो केश कटा लेलक। तीनू गोटा केश कटा लेलथि। तकर बाद दरबान जे रहै तऽ ओकरा मंत्री निकलऽ लागल, तऽ कहलखिन कि महाराज अपने किया केश कटेलहुँ? कहलखिन, हौ तोरा पता नहि छऽ से रूपसेन जी मरि गेला हँ, तकरे लेल हमसब केश कटेलहुँ हँ। कहलखिन, राजो साहब केश कटेलक, अंगरक्षो केश कटेलक, मंत्रियो केश कटेलक, हम तऽ दरबान छी, हमहूँ केश कटा लै छी। ओहो केश कटा लेलक। ब्राह्मण एकटा हजमा रहै। हजमाके कहलकै, हजमा लगमे गेल अंगरक्षक, कहलकै, रौ तो केला केश कटेले? तऽ नहि बुझै छी मालिक, रूपसेन जी मरि गेल हँ, ताहि लए केश कटा लेलियै। ओ हजमो केश कटा लेलक। आब कनि दिनके बाद बीरबल अयला। बीरबल अयला, राजाके देखला केश कटेने। कहलकै, राजा साहेब, राजा साहेब, ई कोन बात भेल? किनके मरि गेल जे केश कटा लेलहुँ हँ? कहै छै, रे बीरबल चोट्टा, तो नहि बुझलही, रूपसेन जी मरि गेल हँ तऽ हम केश कटा लेलियै। अंगरक्षकके पुछलक, ओहो कहलक रूपसेन जी मरि गेल हँ तऽ केश कटा लेलियै। मंत्रीसँ पुछलक, कहलक अहाँ किया कटेलहुँ? रूपसेन जी मरि गेल हँ तऽ केश कटा लेलियै। हुनकर जे पाछाँ रहनि से दरमान रहनि, तो किया केश कटेले? रूपसेन जी मरि गेल हँ तऽ केश कटा लेलियै। हजमाके पुछलक, अरे हजमा, तो किया केश कटेले? रूपसेन जी मरि गेल हँ तऽ केश कटेलियै। आब बीरबल कहै, रूपसेन जी अइ के? केओ पूछै नहि जे रूपसेन जी के अइ से, बुझलहुँ? केओ नहि पूछै जे रूपसेन जी के अइ। रूपसेन जी मरि गेला तऽ केश कटा लेलहुँ, रूपसेन जी मरि गेला तऽ केश कटा लेलहुँ हँ। आब बीरबल कहलक, अहाँ सबके कहलक के? तऽ धोबिया, धोबियाके बजायल गेल। अथीमे सभा लागल राजाके, ओहिमे धोबियाके बजायल गेल। कथी लए? बीरबल जे रहथिन से तऽ ब्राह्मण रहथिन, तऽ दिमागसँ काज करथिन। चाणक्योमे जे ब्राह्मणे हुनकर मंत्री रहनि चाणक्य, तऽ दिमागसँ काज करथिन। तहिना बीरबल दिमागसँ काज करथिन। रूपसेन जी छलाह के? कोन बड़का आदमी छलाह जे हमरो कहैए केश कटाबऽ लए? ई रूपसेन जी के अइ? धोबियाके बजायल गेल। धोबिया कहलक, रे धोबिया, हे रूपसेन जी के छै? केला तो केश कटेला? हमर रूपसेन जी मरि गेला हँ, केश कटेलियै। कहलकै, रूपसेन जी के छौ? मालिक अपने नहि बुझलियै? तऽ नहि रे, हमरा कह के छलौ हँ से। मालिक हमर गदहाके नाम रूपसेन जी छलऽ। आब तऽ सब दाँते आङ्गुर कटलक। बाप रे, गदहाके लेल बीरबल अकबर राजा केस कटा लेलक, मंत्री केस कटा लेलक, लेकिन ओहि धोबियासँ केओ नहि पुछलक जे रूपसेन जी के छलाह। आ बीरबल सब गोटाके लिद लिद करऽ लागल जे ओहि धोबियाके गदहाके लेल अहाँ सब नओ केस करा लेलहुँ, कते बड़का बुड़बक छी से बताउ। राजाके अपना सनके मंत्र मोन भऽ गेल जे मारे धोबिया। कहलकै, धोबियाके अहाँ की मारै छियै? धोबियासँ अहाँ सबके पूछऽके चाही जे रूपसेन जी के छलाह। रूपसेन जी ओकरा गदहाके नाम छलैए। आब अकबर कहै रहै तऽ हमरा कहले कथी लए नहि? कहलकै, मालिक, अहाँ हमरा पुछबे नहि केलियै तऽ हम कहू के जे रूपसेन जी के छलाह? हम रूपसेन जी कहलियै तऽ अपने सब केस कटा लेलियै। ताहि लऽ कऽ धोबियाके गदहा जे अपने सब कहै छियै, ताहिके ई कथा छलए। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै आ जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै जे रूपसेन जी के छलाह जे केस कटा ले। लोक कोनो बात नहि बुझैए। एहि कथासँ की सीख होइए जे कोनो बात लोक नहि बुझैए, गलत ककरो फहमीके पता पड़ि जाइ छै, ताहि लऽ कऽ बहुत बड़का बात भऽ जाइ छै। ताहि लऽ कऽ कोनो काज करी तऽ बुझि कऽ समझि कऽ, बुझि कऽ समझि कऽ, मन मनन कऽ कऽ तखन कोनो बात करी। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै। जरूर सब्सक्राइब करबै, लाइक करबै, कहबै जरूर। जय मिथिला, जय माताजी।